बाप रे बाप, बुढ़वा को देखता नहीं है कुछ दिखाई नहीं दे रहा है इसको मेरा। अरे भाई टूटी, अरे भाई टूटी, गए गए। फिर, फिर, गाली मत दीजिए। पूछे तो तोरा निकले है तो तोरा ये यार। चल मारे थे चकाए गई मैं के मैं के मैं के बाप रे बाप रे उठिए बाप। उठिए उठिए। हट, हट, उठिए उठिए, अरे बाप रे बाप। इधर आइए ना, मेरा साइकिल पंचर हो गया। गई बाप खाऊ की गई, हमर सामान फोड़ देला गई। अरे बाप रे बाप, अरे ककर बेटी छे गई, गई ककर बेटी छे गई, तोरा के रखाई तो हो गई। फिर गलती मत करिए, ठीक है? नहीं तो अभी भीतर करवा देंगे हम। देखिए बाप रे, धोती फाड़, देखिए धोती फाड़ के, बाप रे बाप, धोती फाड़ के। यार धोती फाट गया, दूसरा लगा लीजिए ना। ए, तोरा बाप देगा दूसरा धोती, तोरा नाना देगा दूसरा धोती, तोरा मताई देगा दूसरा धोती। हाँ हाँ, हम मंगा धोती देंगे। ले ले। चलिए, चलिए मंगा देते हैं। मंगा देगा? हाँ। ए, आ इलाज कौन कराएगा? इलाज ए, आपको क्या हो गया से इलाज करवा देंगे हम। ए, ये रास्ता पर देखता नहीं है, आनर हो गया है। तो बीच में क्यों चलते हैं आप लोग? साइड से चलिए ना। तोरा बाप का रोड है, नाना को रोड, साइकिल लेकर कट जाता है, साइकिल नहीं चलने ए साइकिल लगा साइकिल नहीं देबै। चलने देगा, साइकिल नहीं चलने देगा हम। हटिए ना, नौटंकी मत करिए, ठीक है? नौटंकी करते हैं। ए, बाप रे बाप रे, उठिए उठिए, हटाइए। अरे यार हटाइए ना धोती आप अपना। यहाँ से भागने के लिए साइकिल छोड़िए ना मेरा। ऐसा ही आदमी के साथ मेरा। बुढ़वा के जल के धोती पाए और शहर के छौरी, ए बुढ़वा के जल के धक्का मार और शहर के छौरी कहीं निकले है तो गई छाती पर जगह, गई भूती पर जगह, गई गई भूती गाछी में ये जगह। इतना क्या बोल रहे हैं आप? टाँकी फाटी सब क्या है ये सब? क्या है? ए ए लाइए साइकिल, हम जा रहे हैं। तोरा आँख में रसुनी भेल छौ? आँय? आपका आँख में रतौनी हो जाएगा, मोतियाबिंद हो जाएगा, हैजा हो जाएगा, रोग हो ए, जाएगा, तोरा कमजोरी हाथे हो रोड नहीं जाएगा। देखेलो, तते रोड नहीं देखेलो तोरा। गई ककर बेटी छा गई, गई बाप के लुखिया के बेटी छी। क्या कर बेटी? लुखिया के? हाँ। बाप रे बा, लुखिया के बेटी छे। हे, भाई, नहीं चाह देबो, नहीं चाह देबो तोरा, नहीं चाह देबो। तू पाइला, तू पाइला हमर। यार पाई कैसे देंगे? आपका गलती है। हमरा धोती का पाइला, धोती का पाइला तक जा देबो। आप बीच में बैठे थे, आपका गलती है, वो मेरा नहीं। हटिए हटिए। हम नहीं जा देबो, हम नहीं जा देबो। हटिए ना। नहीं तुला। ओ लोग का, ओ लोग का, हम जाएंगे तो जाएंगे। ओ लोग, टक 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 टक, बाप रे बाप। यार, चल चल, तू कतऽ जाइ छ? अहिना जेबो, अइ छोड़बो नहि हम। ओ जतऽ जेबै ततऽ जेबो। ए गई, शहरसँ अबै छै आ गाममे आबि कऽ मस्ती करै छै। निकले हेतौ तोरा, तोहर पूरा खानदान चलि जेतौ भूती गाछी, भूती गाछी चलि जेतौ। बाप रे, शिव चर्चा शुरू भऽ गेलै, अखन तक हम गेलियै ये नहि। आँय, घरोमे तते काज होइ छै। गे माँ गे, गे गे गे, के छै गे? गे मौसी, गे माँ गे, रे बाप रे बाप। अरे यार आप लोग को दिखाई नहीं देता है? देख कर चलिए ना कम से कम। रे बाप रे बाप, देखी तऽ ये, कम से कम ओढ़नियो नीक से रख ने। तो ओढ़नी नीक से ओढ़नियो नहीं नीक से रखे तो रख। क्या है इस ओढ़नी में? आँख छौ कि आँख के बाटम छौ, आलू के फाँक छौ? केहन मारि देलक, देखता बुझाइए कन कन आइए जोर से रे। आप मेरे में भिड़े हैं, हम आप में नहीं टच किए हैं, ठीक है? ओ, तू हमरा में ना टच कैले, हम तोरा में टॉर्च कऽ देलियौ गे। आँय? टॉर्च नहीं, टच टच, बॉडी टच। देखियौ फेर हमरा धकी अबैया, देख करेजा के कथी है, छाती के बाती करका देबौ। गे माय गे my. क्या क्या बोलती, छाती के बत्ती करका देंगे। है के का बेटी चाहिए? आँय? लुखिया के बेटी है और किसका बेटी रहेंगे? ए, जमीन पर ना धधा के तोरे पठबै छौ? हाँ। ओ। मुझे ही पढ़ाती है आ। देखी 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 जा। आँय? रुकिए रुकिए। बाप रे, जा। जर जुआन छौरी वो के ई क्या बात। है चाची जी, उजला उजला इतना बड़ा बड़ा क्या है वो, गोल गोल मोट मोट? अच्छा, अकरे कहै छै देसी मुर्गी, बिलायती भाषा। आइ गे, वहे कहै छै कुम्हर खिया खिया के आ महतारी एते मोट के कह देलकै, एते बड़ के कह देलकै। ये कुम्हर क्या चीज होती है? आइ पूछै छै उजला उजला क्या है? हैं, कुम्हर नहीं चिन्है छै तो? वो हरा हरा क्या है, इतना मोट मोट, इतना लंबा लंबा चाची, वो क्या? वो देखिए। ओ, वहाँ नहीं चिन्है छही? नहीं यार, ये सब क्या फरा है, नहीं जानते ओ हम। सजमन छी, सजमन। वहे उसिन उसिन के आ कोटा वाला चाउर खुआ खुआ के एते बड़के कहने छौ, बुझले? ए, 4 दिन ला चलि जाइ चाही, 2 दिन ला दिल्ली और बम्बई चलि लौका जाइ। बोलते हैं, वही सजमन है। हाँ, लौकी। ए, बुझले, गांव में सजमन कहै छै। ठीक है, ओकरा ओकरा जे छै चोट तो कुम्हर नहीं लगा कहै- ना? लगलै है कि। झूठ मत बोलिए फिर। लागि गेल जोर से। आ गे, लोग बाहर भीतर जाइ छै तऽ अपन कहै छै अपना मिथिला के माटि के पानि के बिसरि जाइ छै। हम बहुत छोटे में दिल्ली चले गए थे ना, हम पूरा मैथिली भूल गए, हिंदी आ गया, इंग्लिश आ गए है। ओके। हिंदी कहै छै मैथिली चलि गेलै आ हिंदी चलि अलै। आँय, एना एना हाँ। लोग होइ छै, चलि जाइ छी अपना देश दुनिया से आ 2 दिन ला चलि गेल आ सब जिंदगी भर के सब किछु बिसरि जाइ छी अपना देश दुनिया। ओके चाची, तो हम जा रहे हैं वो पोखरी के किनारे शहर करने जा रहे हैं, बाय बाय। है है, सुन सुन, ई तनिका नीक जकाँ झाँप के राख। यार ऐसा रखता है दिल्ली में, आप कैसे करते हैं? ये छौड़ा मर्दबा देखता। क्या छौड़ा मर्दबा होता है यार? छौड़ा मर्दबा का नजर चला जाएगा उस पर, ऐसे ऐसे झाँप लो। नजर चला जाएगा तो उसको हम आंख निकाल लेंगे बटम जैसे। रे अपना चीज झाँप के रखेगा तो कोनो नहीं झाँकी पारेगा, अपने चीज ना उघार के रखेगा तो सब ताकेगा। जा। ठीक है, ओके बाय। आ केकरो धक्का नहीं मारना। ओके ठीक है, मुझे डिस्टर्ब नहीं करना। बाप रे बाप, भले हमर सबके धिया पुता, हमर सबके जाउत जैधी सब अपने मिथिला में पढ़ाई कर, कथी के व्यवस्था नहीं छै हमरा मिथिला में, सब किछो के व्यवस्था छै, पढ़ै छै लिखै छै। आँय, आ ई दिल्ली बम्बे चलि जाइ छै 2 दिन ला देश विदेश आ अंग्रेजी झाड़ै छै। देखियौ तऽ ई कुम्हर दिया कहै छै उजला उजला क्या है, आ जे वएह उसिन उसिन के खुअबै महतारी आ पोसलकै, ओहि सजमन दिया पूछै छलैया जे उ क्या है। गे सजमन तो नहीं बुझै छै, मिरचाई फोरन धऽ कऽ उसिन उसिन के दै छलहुँ कोटा वाला चाउर के भात में। बाप रे बाप। हे कतऽ छ हे, हे लुखिया, हे कतऽ छ हे? के छी? के छी? ए बेटी के तऽ आँखि में टाटी फुटिए गेल छ, तोरो आँखि में अन्हर जाली लागि गेल छ की? आँय? घंटी भैया। घंटी भैया कथी कहै छै भैया भैया? हे कथी खा कऽ ओहि बेटी के जन्म भेने छल? हमर आँय? बेटी के? आँय? की केलकऽ ह बुझल छ? हे देख देख, फुटल छै ना, आ देख, हे देख, हे देख के हमरा किया कपड़ा खोलै छथिन? बुझल भाव कपड़ा नहीं खोलै छियै। ये दीदी देखबै छियै। छियै। आँय? बेटी साइकिल से ई धक्का कहू। मारल कहिया। ई कहू, बेटी के इएह सिखा के घर से भेजै छियै? ललिया। आँय? बाप रे बाप, तेहन हमरा साइकिल के हैंडल से मार देलक हँ, जखन तक ले झनझनाइते है हम। कनिया। छौरी हम ए, तोरो तोरो मारल का? साइकिल से। ये कनिया, ये घंटी भैया आलखिन ओकरा। हे देखो। ननद के देखो। कहै छियै, अपने मारुति तनने ओमा छियै, देखो। ननद के नहि सिखाबै छियै। एहि बुढ़बा के पटक देलकै अलगे साइकिल से धक्का मार रास्ता देलकै। धक्का हम अबै तेहन छलहुँ ना। पाछा सँ, की कहिया। देखियौ देखियौ। हाँ? एस मैम जा, सॉरी एस मदर। आगे तू हमरा मुझे लग रहा था वो स्कूल में पढ़ रहा है इसलिए बोला। आ ओतबे नहि कनिया। अरे आप लोग को क्या प्रॉब्लम हो गया यार, मेरे घर में इतना हल्ला जब मचा हमरा रखे हो। दोसर रहती तऽ मौगी के कहै छी मतारी के साया साड़ी खोल लेतियै, बुझले? ओ। लेकिन हमरा सबके व्यवहार एहन बनल तोरा परिवार से। मम्मी एहन मार इसको दे दो ये साया साड़ी, हम दूसरा खरीद देंगे आपको। ये तो पागल छै, हम मामो भाई चले वहां चला दी। दिल्ली बम्बई नहीं छियै, समझ गेलियै? गाँव छियै आ गाँव में what ना प्रॉब्लम भाभी, what problem? हाय हॉट ये पर भात पर भात पलंग पर नहीं खाइ छै लोग, नीचा में बैठ के खाइ छै। भात पलंग पर, भात पलंग पर जे कहै छै। अरे यार मेरा कहने का मतलब है what problem का मतलब क्या हुआ? कथी भेलै कनिया? भात पलंग पर मंगैया?